यो बाबू सोना यो पियरो सल एना। ई कहू जनकपुर वाली, बड़ा बिजोग छै हमरा। की कहू, एकटा हमर लंगोटिया यार छै, ओकरा पेट झड़ी बोखार छै। की कहू, बाप रे बाप, दिन में 5 बेर सारा हगिते रहै छै। चलू देखाबै छी, अखनियो ओकरे हम परखाई में बैठल छियै। चलू कैमरामैन, कनि आने बड़ निका के देखू तऽ। अच्छा, आबि रहल छै, देखू। एकटा बात बुझलियै? आइ दुनिया में टाइम के दारू में वाइन के, दुनिया में टाइम के दारू में वाइन के, आ मिथिलाक मंच पर राम नारायण के बड वैल्यू छै। भाई रे। हाँ भैया। आशीर्वाद देखली? बड़ा विचित्र तरीका से भैया। कोन कोन तरीका के आशीर्वाद देलकै ई? ई भैया, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी तरीका भैया। अरे टेक्नोलॉजी रे, एकटा पता छौ? हाँ भैया। पहिलुका जमाना में कोई गोर नहीं चले ने, तो ओकरा आशीर्वाद दै छलै सुहागवती भव। हाँ भैया। और कथी कहै छलै उ? खुशी भव। खुशी भव। हाँ भैया। एखन तक कोन आशीर्वाद दै छै, कही देखबै। अभी अभी एक बार अपनो आर के, अपना आर के, अपना आर के। एकरा कोन आशीर्वाद कहै छै? टेक्नोलॉजी। अरे वाह रे वाह, बुआ हे। हाँ भैया। ई छौड़ी छै ने, टिकटॉक में बड़े वायरल छै कि मुंह पूरे गोर छै आ कोन क्रीम लगाई छै, नहीं लगाई छै, कोन क्रीम लगाई देतै? अभी हमरा तऽ था नहि छै, ओकरे से पूछो ने भाई। ओकरे से। ऐ जनकपुर वाली, अहाँ कोन क्रीम लगाबै छै, दिन पे दिन गोरे भेल जाइ छियै, कहू तऽ? चल अरे बस चल। एक दिन इंस्टाग्राम पर मैसेज एलै, एक दिन इंस्टाग्राम पर मैसेज एलै, ओ लिखने बेबी हाय छलै। हम रिप्लाई नहि देलियै, किएक तऽ मसरुआ खैनी खाइ छलै। तोरा कहै छलियौ, देखी तऽ कते नीक गोल छोड़ि के तोरा हाथ से निकलि गेलौ। खैनी खेते खैनी। 12,101, 12,102। इन गुंडे का साथ क्यों ना छोड़ता रे तू? हे जनकपुर वाली, अहाँ ध्यान दए कऽ सुनू, अगर ई डोले सोले वाला बरियाती जेतौ तब हम देबो बियाह करे लए, कियाकि डोले सोले वाला हमर लंगोटिया यार छियै। छोटा सा मेरा जहां है। संघर्षक ई रौद में गोर रंग मलिन भेल जाइया, संघर्षक ई रौद में गोर रंग मलिन भेल जाइया, जँ जँ आगाँ बढ़ै छी तँ तँ जीवन कठिन भेल जाइया। तेरी बहन, बियाह करबा का? जनकपुर धाम में अपना गाम में अपना दुनू भाई के बड़ा वैल्यू छै। हमरा दिशा नहि, दर्शक सबके दिशा। आ तऽ सब कोई के गोर लागै छी, प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। तऽ देखियौ, अपने सब ई वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनायल है। हाँ हाँ हाँ, बनायल है। हाँ, सीरियसली नहि समझबै। आ जनकपुर वाली, नया टेक्नोलॉजी तरीका से अहाँके गोर लागै छी। अहाँ ओ मजाक ई समझ लेबै, मजाके रहे, बुरा नहि मानबै। ई रोस्ट वीडियो नहि रहे, बस इंटरटेनमेंट करलियै अहाँ सबके। हमर सब भाय सबके लाड प्यार देखाबे जनकपुर वाली। अपन दादू सबके। हाँ हाँ हाँ, ई दादू हमर भाय। आ जनकपुर वाली, कनि अहूँ बुझै छियै ने ना भैया? हाँ, लाइक कर देबै। लाइक कर देबै। जय हो, जय मिथिला, जय मधेश। जय मिथिला, जय मधेश। जनकपुर वाली की जय।